हेलो। हँ माय, की हाल समाचार? हमर सब ठीक छै, एकदम मजामे। आ तू टेंशन किया लै छी? तोरामे साड़ी लऽ लेबो दू तीन टा कीन कऽ। हँ तऽ दीदियो लऽ लेने अयबै। पूरा खानदाने लए खरीद कऽ लऽ जायब ने। आँय, बोल ना, बोल ना। अच्छा, स्वेटर लेने अयबो ठंडीके, दीदी लेने अयबो, बाबू लेने अयबो, सब लेने अयबो। केहन भिखारी घरके है से नहि जानि पड़े, एगो स्वेटरोके औकात नहि है माय बाबूके। आँय, स्वेटरोके औकात नहि है। की फदरै छी? चुप ना। हे, ज्यादा बाजू नहि, ठीक ने? जे काम करती से काम करू अपन बैस कऽ। काम करू तऽ बीचमे किया बोलै छियै? बोलब नहि तऽ की? भगवान मुँह देने बोले लेल कि चुप रहै लेल? तऽ अपना बोलू ने, हमरा बारेमे किया बोलै छियै? अहाँके बारेमे हम कैला बोलब ई? अच्छा ठीक छै, कुछो नहि माय, कुछो नहि। अच्छा ठीक छै, हम राखै छियौ, तऽ करबो कनी देरमे। बबाल हो जाई। बाप रे बाप, ये एहिके अलावा कोनो दुनिया नहि देखाइए। लगाब यही तबला पर हो जाई बबाल तो। कोनो काम नहि देखाय अहाँके ये? आँय, ए, तू पागल तागल भए गेली आँय? मतलब हम पागल भऽ गेलियै ने? अहाँ बड़ नीक छी, अहाँके बाबू के नौकर छी जे हम घर में भनसा भात बना के हिम्मत केना बोलो लाठी उठबै के हमरा पर? लाठिए उठेला, हमर बस चलते तऽ लात जुत्ता उठेबै अहाँ पर, बुझलहुँ कि लात नहि? जुत्ता उठेबी, लात जुत्ता उठेबी, उठा तऽ। कहै छी ठीक से रहै लए, बुझि गेलहुँ कि ठीक नहि? घर के धो के लगा दियौ ने। अच्छा, चाउर धोइ के लाबो? तोहर बाप के नौकर छियौ। हमर घर वाला कहलकै ऐश मौज करके बैठे ला, आराम से खाय ला। ओ तऽ अहाँके बाबू के नौकर हम छी ने जे घर में भरि दिन खटिया, अहाँ बैस के भरि दिन मोबाइल चलेबै ने? हम कुछो करिए, अपन घर वाला पर छियै, ऐश मौज करबै, कुछो करिए। कुछो करबै? केना कुछो करबै? तऽ हम घर में कैला किछो कऽ देबै? हमहूँ नहि कऽ देबै तऽ रहते पड़ल रहते सब सामान। अच्छा, पड़ल रहल दै। ते आत बुढ़िया तक जवाब जवाब हाँ दे तऽ बुढ़िया बुढ़िया के। के तू जवाब दिया, हम हम कथी कैला लए देबै? देबै? हम कैला जवाब देबै? तऽ हमरा दै कोन के जवाब जरूरी है? हमरा कोनो मतलब नहि छै। चूल्हा चौकी से अपन बैठ के आराम से खेबै। अहाँ बैठ के खैबै तऽ हमहूँ बैठ के खैबै। हम बैठ कैला के काम खो। करबै घर में? तऽ खो ने बैठ के। हाँ तऽ रहै दियौ, पड़ल रहतै, हमरा कोनो जरूरी नहि हाँ, है। पड़ल रहल दे। ठीक छै। ठीके छै। बैठबै अहाँ तऽ कि हम काम कऽ देब? हमहूँ बैठल रहै छी, हमहूँ नहि किछो करबै, आइ रहतै पड़ल घरमे काम काज। चाउर धोला एगो कहलहुँ तऽ हिनका चाउर धोल पार नहि लागे। चाउर खाली धो- भरि दिन माय से बतियेबै आ मोबाइल चलेबै, गोरे बस गोरे एतबे हाथ पार के लागे। करिया करे लए जेबै हम चूल्हा पर खाना बनबै लए। ए, कनिया, खाय लए भेल? हँ, भऽ गेलै। दुनू हाथ से पसारि कऽ दऽ दै छियनि। है, एना किया कटहा कुकुर जकाँ जे छै से बजै छ है? कुकुर हम कैला रहब? कुकुर तऽ हिनकर छोटकी पुतहु भऽ गेलनि हँ। की कहलक? हिनकर छोटकी पुतहु कुकुर भऽ गेलनि हँ। है, कने मुँह के ठीक कऽ कऽ बाजऽ ने। जखन अभी अङ्गनामे जे छै अहिना जे छै से बजैत रहै है। की भेला है तोरा है? कुछो नहि। ई बातो करै छियै मोबाइल पर, फोन पर, तऽ बीच बीच मे गारि दै छै, उल्हाना दै छै। ककरा से गप करै छह? माय से। ऐ तऽ कनि माय से गपे कऽ लेलकै तऽ तोरा किया करै ई देखै फटै लए छह? जाइ छथिन माय से आँय? बतिया कि ककरा से बतिया है? आँय, देखै आ छथिन? बाबूजी, हमे कहै छियै ने मम्मी के जे स्वेटर लेनेबो कीन कऽ, तऽ की कहै छै, कोन अथी भिखारी खानदान के छियै जे सब लए स्वेटर लए जेतै। है, एना उठल जाइ छै? है, हमरा तऽ तोरा फोन नहि अबै छ? हमरा तऽ बड़ा कहै छथिन ने, कोन संस्कार हन छोटकी पुतहु के, माथा पर साड़ियो ने लेने हन आ खड़ा हन हिनका सामने मनाइते। आँय, हमरा तऽ बड़ा दूसै छथिन। आइ काल्हि नया जमाना आबि तऽ गेलै। नया जमाना आबि गेलै। आब आइ तऽ बिना तो मुँह के जवाब। सिखावल करहक ना। कैला हम सिखाइ? हमरा कोन जरूरी? जखन ओ अङ्गनामे तखन जे कटवा कटौज करैत रहत, ओ ओकरा कहै छै, ओ ओकरा कहै छै। हम तऽ तंग आबि गेल छी तोरा दुनूसँ। हम हिनका सबसँ तंग आबि गेल छी। ए, तू हमरासँ तंग आबि गेल छह? हँ। ए बुढ़बे काल छ घरमे, सबटा जे छै ई बुढ़िया तोरा दुनूके बिगाड़ि कऽ रखने छ। हँ, हम रे तोहर साउस रहितियै ने तऽ दुनू दुनू आदमीके डेंगा कऽ राखि देतियै। तऽ अभी कम छथिन। खाना बनाब आइ। हमरा समय से जे खाना नहि भेटल तऽ काल्हिसँ सब चीज बंद करबा देबऽ। कऽ देथुन ने तऽ हमरा की जे, हम तऽ बनेबे नहि करबै, खाना बना दै। धचिया, तू हमर उल्हाना देबी बाप के? गई तखन से बाप बड़ को देखै देबी। छियो, बड़ देख रहल की छियो तोरा। देखै छियौ? मतलब बड़ की पर देखै हाथ छियौ? उठेबी, कनियो की खाबै देखै के छियौ? चीज नहि हो तोरा, आँय? नहि छै इंसान एना। सुन तऽ, तू की की उल्हाना दैरी तखन से? कथी? की उल्हाना कथी दैरी? दै छलियौ? की उल्हाना दैरी तखन ओहि तऽ से? पूछै छियौ, कथी जे उल्हाना भिखारी दै भए गेलै, हेल भए छेबे गेलै ने आ छी। ससुर के जे कहै रही, ससुर के जे कहै रही, ससुर के जे कहै रही। तू हमरा हाँ? छी तोरा कनियो हाँ? छी ने गै? हाँ? हाँ? कनियो नै। अथी ने जे तोरा तोरा तऽ हम घर में बुढ़ियो आबे त बुढ़ियो के ना के मार के तोरा हम छोड़बो ना आयल यारे यारे सब मारबो ले ना गिर ना यारे यारे सब मारबो तोरा हम छोड़बो हां छोड़ देबो तोरा तोरा हम छोड़बो छोड़ देबो देख तोरा गई मोय गई तोरा हम छोड़बो गे दाय गे दाय ई की भरल छबरा ने गई मौगी दुनु गई गई धोछिया के बेटा बेटी सब गई गई ये की भेलो दुनु के गे हाँ? छोड़बो। गे सार पड़ल है दुनु खाया चार सके के घर में हाँ? ओकरा हम एना जे कहै छै जे दुनु मौगी बस एगो चल हमरा साथे खेत में काम करे ले हम तऽ हाँ? हम छोड़ देबो छोटकी हाँ कथी छै ई बड़की अहाँके कहलहुँ जे छोटकी घर में काम काज करते अहाँ दूरो पर के देखियो सानी पानी माल सबके तऽ से दुनू मिल कऽ खाली खैबै चारि थारी आ एकदम भैंसा नहीं दुनू लड़ै छै कथी ले हाँ, ओकरा कहले चार दुकान ले तो ओकरा पार नहीं लगे खाली चोर भर दिन धो- माइक चोर में दिए तै ये छोटकी तऽ नहीं, ठीके तऽ कहै सुनियौ छै ना, पहला बात सुनियो माय के बात करे रहिए फोन पर तकरा के जे भिखारी भए गेलै या स्वेटर लए जो तऽ हे लए जो उ उल्हाना दै आब छै मान लिअ माय के एगो फोने आबि गेलै तऽ बातो कर लेतै लेकिन सुनू एगो दियादनी अधन चढ़ा देबै एगो चाउर धो लेबै एगो तरकारी काटि लेबै एगो मसाला पीस लेबै एगो भूजि लेबै हम तऽ करबे न करछी हम तऽ भरि हम दिन नहि काम करबै, करछी, कुछो हम नहि करे, करबै। खाली भरि हम दिन नहि फोन करबै। चलेतै वीडियो बनेतै आ माय बाप से भरि दिन बात करतै कहै छै कि हाथ में ठेला पैर में ठेला तब ने खेबा भाता गोला ई दुनू मौगिया ई भिखमंगा के बेटी सब खाली खाइ आ चार चौकट भेल या दुनू घर में आ केना लड़ै छै आँय आ छोड़बा कतऽ गेलै कतऽ गेलै ये ओने छै बाहर दुआरि पर आइ आबै छै मंगला तऽ आइ हम सबटा ओकरा कहै छै बाप रे बाप ई तऽ दोसर घर के हम दूसै छलहुँ आब तऽ भऽ गेलै ई कोन लड़ै ना घर घरैन भऽ गेलै हमर से तऽ हमरा उल्हाना किया दै छै देबे करबै हम तऽ आरो देबै से ज्यादा देबै की भेलै के कथी के हल्ला भेलै? रे छोड़ा रे तू बहू के किया मोन बढ़ेने छी बता कथी भेलै आँय अरे जाबे हम अइलु हन आ देखी तब दूरा पर से सब सुनियो काम ना, कऽ कऽ। माय के गप करै छै, उलाना दै छै। झगड़ा कइने छलो रे, एकदम लगै छै ना साँढ़ भैंसा नहीं दुनू लड़ै छै एना करतै लोक नीक कहतै किया लड़ै ए छियै लक्ष्मी के हमरा ई सब पुछियो बिना ने किया दैया। लड़ै छियै किया लड़ै छियै ये? लड़बै नहि तऽ की भरि दिन अहाँके घरवाली फोन पर हेलो हेलो ककरा ककरा से बतियाए ऊपर से भरि दिन गाना सुनैत रहे नाचत रहे तऽ की भऽ गेलै उठा गेलै आब ठीक हम हम नहि करबै हम करियै नहि तऽ कोन सा जुलुम भऽ ओकर गेलै कोन सा जुलुम भऽ गेलै ओकर बाबू के नौकर हमर छियै। बहू अभी देखे तऽ हाथ के मेहदियो नहि छुटलै अभिये चूल्ही चौकी पर बैठते गे गे, आब आओर बोले, नहि तोरा नहि करबै। लासर में कथी होई ह लड़ू। हां विचार नहि होई तोरा रे टुनकी बा तूहो हमरे कह बड़का छोरा फोन कऽ के हमरे कहतै बुढ़बा हमरे कहतै तऽ कहै छै निमलाहा बहु सबके भोजाइ होइ छै रे टटली बा तऽ सबके हम दियौ खाना बना कर रे हां टुनकी तू बा। बनाही तू हाँ? कल आगरे अंगने दीप लेसने घुरे छी अरे अंगना से हमर दियौ बहू रे। खाना नहि बनेतै हमर बहू पलंग पर बैठा रहतै तू सब खाना बना अरे के देबी टटली आगे बा हम अंगना से दियौ रे रे ओते एक भोरे हम गेलियन गोबर लऽ कऽ सब खेत सने देलियै हन घास एक छिट्टा लऽ कऽ एलियै हन पहिले एकरा एकरा समझाबियौ ने एकरा एकरा समझा देखी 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 पहिले जा जा देखी देखी बाप रे एकरा तऽ हम छोड़बै ना हमहूँ नहि छोड़बै देखी पहिले छोड़ नहि छोड़बो देखी देखी इहर से देबो तोरा हम पेड़ के जा एकरा समझाबियौ जा बुढ़िया लड़ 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 बढ़िया से आब हमरा बुते नहीं एकरा समझाबियौ जा जा देखी अबे ना ई हमरा बाप माय के उल्हाना किया देलकै हम पीट पर के भाग हमरा घर से भाग भाग हरा शंखनी सब भाग भाग हमरा घर से तू बुढ़िया कैला ई बुढ़िया कैला मारे है भाग हमरा घर से चल तू हमरा घर से उल्हाना उल्हाना में उल्हाना देतै हमर बाप माय के चुपचाप चल तू हमरा तोरा घर से। देखे ला नहि चाहै हो सब मिली भगत के नहीं हो चल जा आँच बुझा दे ना चाहे हमरा के चोर धक ला ना हम कहलिए बात कर ले अपन करबै तम उल्हाना दै छै कहै छै भिखारी छो हे ई छो रावण औ है छो जे लड़ भी सार भैसान है चुपचाप चल जो जतम हम तत चल जो है छोरा हां रह बहुत हम लिया निकाल जो छियो ना जो तू जो सब रह जाइ छियै हम जो के मौगी जो तू नहीं रह चल जो रह दे जब हम तो कह के दिए खाइ ले बाप रे बाप ई छौड़ा केहन भऽ गेल बहुत चिन्हा हर समय बहुए के पाट लड़ै छै आँय अहाँ तऽ बड़की छी अहाँ तऽ सोचबाक चाही अहाँ किया हम नहि करै कथी छी सोचिए कथी करिए हम बड़की भऽ के कते काम काज करिए अकेले हम ही करिए छोटकी कैला आवे है छोटकी कैला आबै छै बड़की के मान लिअ ओ अखन नव तार छै सीखते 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 तऽ अहाँ तऽ पुरान दस छी साल बाद सीखते नहीं रहबी आब घर में देखै छौड़ा के जाय दियौ चलू रेचा कटवा के देख लिअ बुढ़िया मर भी ना ताक देला नहीं बा बुढ़वा कतऽ गेल जेनाहिते तू हमरा घर से निकालै छी तेनाहिते फेर दोबारा घर में तू लौट के कतऽ जाइ छी रेचा कटवा जेबै किया तऽ? मौगी के भेज तो ओकरा चौकस केने छी खिया के हमर बो देख देख के पातर दुबर खिल खिल लख लिख लिख पातर भऽ गेल हन हेबे लिअ बौआ नहि रहबै कतऽ घर में कमाइ तमाइ लए जाइ छ हँ हाँ जाइ छी अब हमेशा हमेशा के लिए सऊदी अरब आबे ता नहीं रहबै ई हमरा गांव घर में गुजारा नहीं होय देतै है, दुनू की मिल के भेलैया की बोले ज्यादा बोलबे तऽ तोरो इएह डंटा से नक्शा बदलि देबो मुँह के जखन आउ तक हमरे कहै छै की कहै छै ई पहिले कहू। हाँ। चलू ने यौ। जखनी घर में जे छै से एकटा सिर्फ खाना बनेने कुटल पीसल छै, खाना बनेने खैने, तही में दुनू दियादनी झोट्टम झोट्टा पिट्टम पीट करै छै। आ ई छोड़बो ने बहू के समझाबै छै ने भौजाई के समझाबै छै। ये हमहूँ आयल छलियै तऽ ई ओकरा पर बजै छलियै, ओकरा पर बजै छलै। हम एहि दुनूसँ जे गंजन हौ आइ। अरे बड़का छोरा के फोन में कहै छियै तऽ ओहो ने हमर बात बतियाइ छै। हैं? हम कुछो नहीं जानै छी, हम घर में नहीं रहबे। अच्छा, बाबू सुन सुन, हम जानै छी हमेशा। आ, सुन, लोक नहीं कहतौ, लोक नहीं कहतौ। ये एक आइ तोरा एते 30 साल 40 साल पोस्ट पाइल कथी कलियो से बड़ चिकना 4 दिन भेलो बहू के ला बहु चिन्हा भ गेलै। ये बुझि गेलियै। ये बाप कोई नहीं। हे भगवान, बुझि गेलियै ई कथी लए दुनू टा लड़ै छै। कथी लए? देखियौ, एहि झगड़ा झंझट से पूरा समाज में लोग थू थू करत। करबे करैया। हाँ, तऽ एकटा काज करू। हाँ, आब तऽ शादी बियाह दुनू के करा देलियै ना। हाँ। ओ बाहर कमाइ छै ना। हाँ, कमाइ छै। एकरा एकरा में पटै नहि छै। तऽ की हाँ, करियै? भिन्न कऽ दियौ, भिन्न कऽ दियौ, अपन अपन बनेतै, अपन अपन खेतै। ई हमरा जीता जिंदगी नहि हुआ देबै भिन्न। लोक की कहतै यौ? हैं? यही तऽ की करबै, गुहा गंजन हेतै, लोक ताली बजायत। ठीक छै, जब खाने बनबै लए होइ छै तऽ सिर्फ खेती पथारी सब अखन जा जिंदा रहो ता सझिए रहतौ, लेकिन दूगो घर छौ ने तऽ एगो घर तू ले, एगो ऊ रहतै आ चूल्ही खाली अलग अलग कर। हाँ, ठीक छै। तऽ कहले दूटा चूल्ही, एकटा ओन्नी कहले, एकटा एन्नी कहले। लिअ। हाँ, कह। बड़की तोरा जे खाके हेतौ तोहर बहू बना के देतौ। की बड़की ई बात हाँ। मनासी यऽ? हाँ, हमरा ला ठीक यऽ, हम अपन बना के अकेले खायब। लेकिन ई बात कहू, दुनू दियादनी के तऽ अलग अलग कऽ देलहुँ, लेकिन ई बुढ़वा बुढ़िया की बुढ़ा करतै? बुढ़िया कतऽ जेतै? बुढ़ा बुढ़िया अपने बथाना पर बना के खइहा, और केकरा में खेबही? हाँ। हे भगवान, ई बात सही कहले। भैयारी में भिन्न भना देखलहुँ रहे, लेकिन माय बाप आब अलग बना के खैते। भारी लागे। ठीके कहै छै बेटा। एक जैसा घर अच्छा में 7 शांति बेटा राम के एको ने काम के, आइ 10 बाल बच्चा छोड़, तू मिल नहीं कऽ होय देबही, चल चल चल, नहीं बाबू। रहबे, नहीं रहबे, नहीं रहबे, रुक चल। ना रे। नहीं रहबे, हाँ बाबू। रुक ना, बड़ हर बौआ, अच्छा हाँ। आइ 10 बाल बच्चा के एगो माय बाप मिल के पालि दै छै, लेकिन 10 गो बच्चा के मिल के 10 बच्चा मिल के एगो माय बाप के नहीं नहीं पालि नहीं सकै नहीं छै। नहीं पालै छै। ए केहन तू भऽ गेलै मंगला? चलू छोड़ू ने ना। यौ, चलू। घर में चलू। शांति। नहि रहबै, चलू। बाप रे बाप, कथी ला नाक जो। कटबै छ? आ जो, जा, नहीं तोरा रहबै सबके तऽ नहीं मंजूर रह। छ। हाँ, आइ से तू सब अलग अलग बना हमरा के बाबू के कुछो नहीं कहतो। आइ के बाद अगर एक लफ्ज बज रहो तो सोच ले जुबान पकड़ के हम घींच लेबो। तऽ जो, जो, अहाँके घाट। छोड़ देब। फेर देखी, फेर देखी। फेर बाप रे। किछु समझा नहि, अलग लही। बनाउ खाउ। चुप। तो तऽ नमहर छह, कम से कम बुझि जा ना। अब तऽ अलग कऽ देलियै ना। आब अपना पेट के लेल बनाउ। खाई ठीक है छै। फूलल जाय है हमर बहुत दिन पर दिन लटल जाय है गाल सब धसल जाय कन्या। है, सब धसल जाय है। आब हम छोड़ो के आ जाओ, घर वाला के फोन कऽ कहि दियौ जे हम भिन भऽ अलग पेट के बनाउ आ खाउ। हमहूँ जाइ छियै बुढ़वा बुढ़ी अपन दूरे पर जे तोरा हेतै से मन करबै, हेता खेबै। तऽ हम तोरा में रहबा नहीं, तोहू एकरे जगह कहबा कि नहीं दलाने पर, तऽ हम दलाने पर बना के दुनू प्राणी खायब। आँय, लेकिन तू दुनू आदमी एकदम शांत रह, बुझला ना? ठीक है, ई सब दलान पर जात खाना बना के हम भेज देबो। चलू ये, चलू। ठीक छै, चल। एगो बात कहियो? लेकिन पहली बार तू अकल से दिमाग लेला हन, दिमाग से काम केला हन। सही में तोहर दिमाग के त दाग दे के चाही। जे हम चाहे छलिए सेहे तू कह देली। सही हम त में। कते दिन से कहै छलिए कि मौगी से तू अलग भ जा, हाँ। बुढ़ो बुढ़िया अलग भ अलग जेतै। भऽ जेतै। आब दुनू गोटा मिल के रंग बिरंग के चीज बना के खेबै, चाउमीन, बर्गर, अंडा, मछली, मुर्गा, बर्गर, पिज्जा, सब हाँ, कुछ चिन्हा चिन्हा के खेबै मौगी से आ बुढ़ो बुढ़िया से। पता है हमरा अंडा के पराठा कते नीक होइ छै बनबै लए। तऽ चलू ने, अखने आके खिया दै छी। बैग रखू आ चलू बाजार से घूमि के चलि आबै छी। चलू।